नमस्कार, टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। हम ध्रुव। टुडे समाचार शुरू करी निर्वाचन आयोग आ चुनावक तैयारी के प्रसंग सँ। निर्वाचन आयोग निर्वाचनक तैयारी के तीव्रता देलक अछि। बैसाख 30 गते जे निर्वाचन हेतैक कहल गेल अनुसार आयोग गृह कार्य के गति देने छैक। आयोग मतदाता नामावली संकलन रोकि चुकल छैक तऽ ओहि के अध्यावधिक करक काज शुरू कऽ चुकल अछि। तऽ आब सामान्य सँ लऽ कऽ संवेदनशील धरि करीब 60 प्रकार के सामग्री खरीद करक आयोग तैयारी केने छैक। ओहि के लेल बजट के अंतिम रूप देबाक लेल आयोगक देल जा चुकल आयोगक सूचना अधिकारी सूर्य प्रसाद अर्याल जनतब देने छथि। आयोग के निर्वाचन अधिकृत के कार्यालय स्थापना आ जिला सब में जनशक्ति के विवरण लेबऽ के काज सेहो कयल जा रहल जनाओल गेल छैक। अखन भऽ रहल सबटा काज सब पूरा कऽ कऽ एक सप्ताह के भीतरे में निर्वाचन के कार्यतालिका सार्वजनिक कयल जेतैक आयोग कहने छैक। एखन स्थानीय निर्वाचन के लेल कार्यविधि आ निर्देशिका के काज सेहो अंतिम चरण में पहुंच चुकल आयोग जनौने अछि। निर्वाचन कार्यतालिका अंतर्गत कार्यविधि, बजट के तर्जुमा, दल दर्ता, मतदाता नामावली, उम्मीदवारी दर्ता, निर्वाचन अधिकृत नियुक्ति सहित के विषय सब समेटल जेतैक। एहि बेर के निर्वाचन में करीब 1 करोड़ 80 लाख सँ बेसी मतदाता लोकनि मत खसता से आयोगक अनुमान रहल छैक। निर्वाचन आयोग काल्हि खन रवि दिन सँ स्थानीय तह के निर्वाचन संबंधी तैयारी के संगहि आयोग सँ संबंधित विषय में दैनिक जानकारी देबऽ के सेहो तैयारी केने छैक। आयोग मीडिया सेंटर में हरेक दिन दोपहर में 4 बजे प्रेस मीट के आयोजना कऽ कऽ अपन गतिविधिक संदर्भ में दैनिक रूप में ब्रीफिंग करऽ के तैयारी कयल गेल छैक। आयोगक उप सचिव कमल गेवाली के मानल जाय तऽ सूचना में रवि दिन सँ हरेक दिन 4 बजे मीडिया सेंटर के प्रवक्ता आ सहायक प्रवक्ताक उपस्थिति में पत्रकार सम्मेलन हेतैक तेना तय भेल उल्लेख कयल गेल छैक। आयोग आसन्न स्थानीय निर्वाचन के संदर्भ में संचार आ सूचना प्रविधि के मंत्रालय संग छलफल करैत एहन तैयारी केने अछि। तहिना अगिला बैसाख 29 गते धरि 18 वर्ष पहुंच चुकल मतदाता सब स्थानीय तह के निर्वाचन में मतदान कर पौता से बताओल गेल छैक। आयोगक कलुकक बैसार निर्वाचन के एक दिन पहिने धरि 18 वर्ष पहुंचल मतदाता मतदान में सहभागी हेबे करत से निर्णय केने छैक। तहिना ओहि मिति में 18 वर्ष पहुंचल सबके परिचय पत्र 27 सँ 28 गते मात्रे वितरण करक तैयारी कयल गेल छैक। एहि सँ पहिने निर्वाचन घोषणा भेल मिति के कट ऑफ डेट मानि कऽ निर्वाचन में सहभागी करेबाक निर्णय कयल गेल छैक। मध्य प्रदेश सरकार फागुन 1 गते रवि दिन सार्वजनिक छुट्टी देने अछि। रवि दिन 27हम जनयुद्ध दिवस के अवसर में मध्य प्रदेश भरि सार्वजनिक छुट्टी देल गेल मध्य प्रदेशक आंतरिक मामिला तथा संचार मंत्रालय जनौने छैक। शुक्र दिन मंत्रालय एकटा सूचना जारी करैत फागुन 1 गते रवि के दिन 27हम जनयुद्ध दिवस के अवसर में प्रदेश भरि सार्वजनिक छुट्टी देने जनौने छैक। सूचना में मंत्री भरत प्रसाद शाह के हस्ताक्षर रहल अछि। 2052 साल फागुन 1 गते सँ माओवादी नेपाल में सशस्त्र युद्ध के प्रारंभ केने छलैक, जाहि के दिन के जनयुद्ध दिवस के रूप में मनाओल जाइत छैक। फागुन 1 गते के माओवादी जनयुद्ध दिवस के रूप में मनबैत आयल अछि। नेपाली कांग्रेसक अधिवेशन जाहि जिला सब में हेबाक बाकी छैक ताहि जिला सब में फागुन 13 गते चुनाव होअवला अछि। शुक्रदिन बैसल कांग्रेसक निर्वाचन समितिक बैसार मधेश के सबटा 8 जिला आ अन्य प्रदेशक 8 जिला में 13 गते अधिवेशन करक निर्णय केने अछि। अधिवेशन हुआ बाकी रहल वार्ड आ पालिका के चुनाव फागुन 10 गते धरि संपन्न क लेबऽ के लेल समितिक संयोजक गोपाल कृष्ण घिमिरे जानकारी देलथि। जिला अधिवेशन सबके नया मिति के संदर्भ में कांग्रेस केंद्रीय कार्यालय में जानकारी कराओल चुकल जाल चुकल बताओल गेल अछि। मध्य प्रदेशक 8 जिला संगहि सिंधुली, मकवानपुर, सिंधुपालचौक, चितवन, नवलपुर, बांके, कैलाली आ अछाम में कांग्रेसक जिला कार्य समिति चयन करक बाकी रहल छैक। सर्लाही जिला में भारी मात्रा में लागू औषध बरामद कयल गेल छैक। सशस्त्र प्रहरी बल के गश्ती टोली नाइट्रावेट टैबलेट बरामद केने अछि। शुक्र दिन दोपहर में सशस्त्र प्रहरी बल सुंदरपुर चौहरवा बेस कैंप के गश्ती टोली 12,000 टैबलेट नाइट्रावेट बरामद कैने सशस्त्र प्रहरी बल 10 नंबर गन के गणपति सशस्त्र प्रहरी उपरीक्षक भरत खनिया जानकारी देने छथि। सशस्त्र प्रहरी भरतवा नगरपालिका 17 श्रीपुर कटानी में ना 55 पर 928 नंबर के मोटरसाइकिल में बोरा भीतर मोटरी बनाकर राखल अवस्था में वो टैबलेट बरामद कयने छै। मोटरसाइकिल चालक फरार भेल प्रहरी उपरीक्षक खनिया जानकारी देने छथि। बोरा भीतर 40 टा पैकेट बना कऽ 12,000 टैबलेट नाइट्रावेट बरामद कयल गेल जानकारी देल गेल अछि। बरामद कयल गेल टैबलेट के आवश्यक कार्रवाई के लेल जिला प्रहरी कार्यालय सर्लाही में बुझेबाक तैयारी कयल जा चुकल छै। सप्तरी जिला के पूर्व जिला पंचायत उपसभापति तथा जसपा नेपालक नेता स्वर्गीय भूपेंद्र प्रसाद चौधरी के 13म पुण्यतिथि के अवसर में श्रद्धांजलि सभा का आयोजना कयल गेल अछि। अग्निशायर कृष्ण सावरण गामपालिका जसपा गामपालिका कार्य समिति के अध्यक्ष सत्यनारायण चौधरी के अध्यक्षता आ जसपा केंद्रीय कार्यकारिणी सदस्य आ मध्य प्रदेशक सामाजिक विकास मंत्री नवल किशोर शाह प्रमुख आतिथ्य में संपन्न सभा में सप्तरी क्षेत्र नंबर 1 के प्रतिनिधि सभा सदस्य डॉक्टर सूर्यनारायण यादव, जसपा नेपाल के संघीय परिषद सदस्य गुणानंद चौधरी, मध्य प्रदेश कमेटी के मुख्य सचिव दिनेश कुमार यादव, जसपा नेपाल सप्तरी जिला के अध्यक्ष केदार प्रसाद यादव, जिला कोषाध्यक्ष ब्रिजमान तामांग सहितक नेता लोकनि के उल्लेखनीय उपस्थिति रहल छल। कार्यक्रम के संबोधन करैत मंत्री शाह स्वर्गीय चौधरी कुशल संगठनकर्ता, निडर स्वभाव के व्यक्ति मात्र नहीं भ कुशल पथ प्रदर्शक सेहो रहल आ चौधरी संग हमरा लोकनि के बहुत रास चीज सीखे पड़त ओ बतौने छथि। ओहि अवसर में मंत्री शाह स्वर्गीय चौधरी के संस्मरण में 25 लाख टका के लागत में सामुदायिक भवन एहि वर्ष संपन्न करब से घोषणा कयने छथि। स्थानीय तह में दलित समुदाय के प्रतिनिधित्व के अवस्था कार्य दिशा विषयक अंतरक्रिया कार्यक्रम संपन्न भेल अछि। बृहस्पति दिन सर्लाहीक नवलपुर में दलित सरोकार मंच नेपाल कंचन रूप नगरपालिका 8 सप्तरी का आयोजना में भेल ओहि कार्यक्रम में वक्ता सब सब दल के दलित अगुआ सब गोलबद्ध होबय पड़त ताहि बात पर जोर देने छलथि। कार्यक्रम में पाटन कैंपस के प्राध्यापक डॉक्टर विजय प्रसाद मिश्र स्थानीय तह में दलित समुदायक प्रतिनिधित्व के अवस्थाक संदर्भ में सहभागी सबके जानकारी करौने छलाह। कार्यक्रम में वक्ता सब स्थानीय तह में जनसंख्या के आधार में दलित सबके प्रतिनिधित्व होबय के चाही ताहि बात पर जोर देलनि। एहि लेल सब राजनीतिक दल के भ्रातृ संगठन में आबद्ध दलित अगुआ सब के सक्रिय रूप में पहल करय पड़त सेहो निर्णय भेल जानकारी सेहो कार्यक्रम में कराओल गेल छै। दलित सरोकार मंच नेपाल के IT officer Sunil Sarvariya के अध्यक्षता में आयोजित ओहि अंतरक्रिया कार्यक्रम में स्थानीय राजनीतिक दलक प्रतिनिधि आ दलित अगुआ सभक उल्लेखनीय सहभागिता रहल छल। सर्लाही के हरिपुर नगरपालिका वार्ड नंबर 9 पिड़ारी में रहल एकटा मिनरल वाटर पानि के फैक्ट्री में आगि लगी भेला सं लाखक लाख के क्षति भ गेल छै। विद्युत शॉर्ट सर्किट भ क आगि लागल छलै। बृहस्पति दिन मध्य राति में स्थानीय रामबाबू शाह द्वारा संचालित ओहि राजश्री प्रोडक्ट पानि फैक्ट्री में बिजली के तार शॉर्ट सर्किट भ क आगि लागल छलै कि जाहि में पड़ि 23 लाख बराबर के सामान सब जरि क नष्ट भ गेल छै। आगि लगी सँ फैक्ट्री में रहल 3 टा मशीन जरि गेल छैक त 3,30,000 नगद टका जरि क छाउर भ गेल अछि। आ ई जानकारी संचालक शाह के उद्धृत करैत जिला प्रहरी कार्यालय सर्लाही देने अछि। आगि लगी स्थानीय प्रहरी के सहयोग में आधा घंटा के समय लगा नियंत्रण में आयल छलैक। अगिला फागुन 1 गते सँ जिलाक सब विद्यालय के 12 वर्ष पूरा नहीं भेल विद्यार्थी के लेल हेराफेरी क कक्षा संचालन कर स्थानीय प्रशासन आदेश जारी केने अछि। शुक्र दिन जिला प्रशासन कार्यालय सप्तरी कोरोना के जोखिम के ध्यान में रखैत एहन आदेश जारी केने छै। प्रमुख जिलाधिकारी जनार्दन गौतम के मानल जाय त विश्वव्यापी महामारी के रूप में फैलल कोविड-19 के नया वेरिएंट ओमिक्रॉन सहित के संक्रमण के जोखिम अखनो कायम छै। संक्रमण एन 2020 के दफा 2, स्थानीय प्रशासन एन 2028 के दफा 3 द्वारा प्रदत्त अधिकार प्रयोग क जिला में फागुन 1 गते सँ 12 वर्ष पूरा नहीं भेल विद्यार्थी सबके हक में हेराफेरी क दिन में कक्षा संचालन कर आदेश जारी कयल गेल छै। आदेश में 12 वर्ष पूरा भेल विद्यार्थी के हक में सेहो नियमित कक्षा संचालन कर के उल्लेख कयल गेल अछि। प्रत्येक वर्ष जकाँ एहि वर्ष सेहो रौतहट में देशी के सबसँ बड़का काठक फर्नीचर मेला प्रारंभ भेल अछि। श्री पंचमी के अवसर में नेपाल विश्वकर्मा बाजार समिति जयनगरक आयोजना में जिलाक मध्य भाग जयनगर में काठ के सबसँ बड़का फर्नीचर के मेला का आयोजना कयल गेल छै। गरोड़ा नगरपालिका 1 जयनगर में प्रत्येक वर्ष श्री पंचमी से शुरू भ करीब 2 महीना धरि चलयवला फर्नीचर मेला एहि वर्ष सेहो आयोजना कयल गेल अछि। जिलाक ग्रामीण क्षेत्र जयनगर में आयोजना होयवला फर्नीचर मेला के संभवतः देशे के सबसँ बड़का ग्रामीण फर्नीचर मेला मानल गेल छै। मेला में घरायसी प्रयोजन के संग ही कृषि से संबंधित विभिन्न फर्नीचर आ लोहा के विभिन्न सामग्री बिक्री के लेल राखल गेल छै। मेला में रौतहट, सरलाही, महोत्तरी, बारा, परसा सहितक जिला के फर्नीचर व्यवसायी सब अत्याधिक मात्रा में फर्नीचर आ लोहा के सामग्री बिक्री के लेल लौने छथि। पलंग, डाइनिंग सेट, कुर्सी, खाट, खटिया, bench, desk, table, dressing table, तहिना केवाड़, खिड़की आ बच्चा धियापुता सभक खेलौना सहितक घरायसी प्रयोजन के करीब सबटा फर्नीचर सामग्री मेला में उपलब्ध छै। तहिना लोहा के कोदारि, हंसुआ, खुरपी लगायत के सामग्री सेहो बिक्री के लेल मेला में राखल गेल छै। पूर्व प्रधानमंत्री माधव कुमार नेपाल यथास्थिति में एमसीसी पास नहीं हैत से बतौने छथि। शुक्रदिन वीरगंज में आयोजित पत्रकार सम्मेलन में सत्तारूढ़ गठबंधनक नेता नेपाल एमसीसी के संदर्भ में अखन अध्ययन नहीं पहुंच सकल छैक आ 7टा सूत्र में जा धरि जनता स्पष्ट नहीं हैत ता धरि एमसीसी पास के लेल हरियर झंडा नहीं देखाओल जा सकैत अछि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी एमाले समाजवादी के अध्यक्ष सेहो रहल नेता नेपाल ओ कहलथि जे किछु बुंदा सब में अखनो अस्पष्टता छैक, तें आँखि मुनि कऽ एमसीसी पास करऽ नहीं मिलत स्पष्ट कहने छथि। नेपाली कांग्रेस आ प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा एमसीसी पारित कराबऽ के लेल प्रयासरत समय में गठबंधन के नेता नेपाल एमसीसी के संदर्भ में अखन बहुत बात प्रश्न नहीं भऽ चुकलाक कारण ओहि के अखन अध्ययन आ छलफल के बादे कोनो निष्कर्ष में पहुंचब धारणा रखने छथि। एमसीसी के संदर्भ में अखन सेहो बहुत रास बात प्रश्न नहीं अछि, सुधार करऽवला बहुत ठाम सब छैक। दोसर दिस जनमत सेहो एमसीसी के पक्ष में नहीं रहला कारण जनमत के आश्वस्त करेबाक चुनौती होइतो में यथास्थिति में आँखि मुनि के एमसीसी पास करऽ के पक्ष में हमरा लोकनि नहीं छी, नेता नेपाल स्पष्ट केने छथि। अब अंतर्राष्ट्रीय प्रसंग। अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन अमेरिकी सबके तत्काले यूक्रेन छोड़ऽ के आह्वान कयला के बाद यूक्रेन काल्हिखन तत्काल रूसी आक्रमण के संभावना नहीं रहल बतौने छै। बृहत सैन्य अभ्यास शुरू करैत यूक्रेन के घेर चुकल रूसी सेना द्वारा उत्पन्न खतरा के कारण अमेरिकी नागरिक सबके यूक्रेन छोड़ऽ के लेल बृहस्पतिये दिन बाइडेन निर्देशन देने छलथि। कीव यूक्रेन के राजधानी तनाव के शांत पारऽ के कोशिश केने छै। संगहि कोनो भी समय में संपूर्ण युद्ध शुरू भऽ सकैत अछि, तें अमेरिकी गुप्तचर के मूल्यांकन संग यूक्रेन सहमत नहीं रहल बतौने अछि। आब मौसम संबंधी प्रसंग। आइ सँ 3 दिन धरि मौसम साफ रहत, जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा जानकारी देने अछि। महाशाखा के मानल जाय तऽ शनि दिन सँ कमती में मंगल दिन धरि कतौ बरखा आ हिम बरखाक संभावना नहीं देखल गेल छै। महाशाखा के मानल जाय तऽ नेपाल में पश्चिमी वायु के सामान्य प्रभाव अखनहु जारी छै। अखन देश के किछु पहाड़ी भेग में आंशिक बदली रहतैक तऽ तराई के किछु स्थान में धुन लागत से जनाओल गेल छै। अखन देशभरि पश्चिमी वायु के सामान्य प्रभाव रहल महाशाखा जनौने अछि। आइ देश में पश्चिमी वायु के सामान्य प्रभाव रहलाक बादो देशभरि के मौसम सामान्य रूप में साफ रहतै महाशाखा जनौने छै। टुडे समाचार अखन के लेल एतबे। अगला बुलेटिन ल फेर उपस्थित हैब। नमस्कार, शुभ दिन।